मैथिलीक सब स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, माता रानीके विदाइ भऽ गेलनि। काल्हि दशहरा छलै, सभगोटा माता रानीके हर्षोल्लाससँ विदा केलियनि आ कामना इएह केलहुँ जे हे माँ, हमरा एहि पृथ्वीपर, हमरा एहि हमरा गाँवमे, हमरा देशमे, हमरा राज्यमे जे एहि तरहके जे संक्रामक बीमारी सब अबै छै, ओ संक्रामक बीमारीके समूल नष्ट कऽ दियौ। तऽ माताजी विसर्जन कालमे सभटा बीमारीके लऽ गेली, ई हमरा सबके प्रबल विश्वास अछि। आब कोरोना एहिठमासँ निश्चित समूल नष्ट भऽ गेलै। तऽ ई तऽ भेल कोरोनाके मदे, लेकिन किछु एहिसँ पहिलुको एपिसोडमे वीडियोमे हम कहने छलहुँ जे किछु कोरोना वायरस जे छै से सोशल मीडियामे एक्टिव छै। तऽ सभ गोटासँ एके गो कहब श्रोतावृन्द जे फ्रेंड रिक्वेस्ट सबके स्वीकार नहि करियौ। बहुत एहन हमरा अभरल हँ जे कि फेक I D सँ जे छै से अपन फेसबुक बनेने छै आ ओ बेमतलबके बातसँ लऽ कऽ जे छै से अनेरेसँ दिमागके जे छै से अपसेट करत। तऽ सभ श्रोतावृन्दके हम, हमर जे सिनेही श्रोता छी, मैथिलीक सिनेहीके जे श्रोता छी, सभ गोटाके हम कहै जनतब दै छी जे सभ सभक फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकार नहि करब। ई फ्रेंड रिक्वेस्ट अहाँ स्वीकार करबै तकर बाद ओ अहाँके बेमतलबके बेमतलबके किछुसँ किछु अहाँके टाइमके खराब करत। तऽ एहि एहि चीजपर मे सभगोटा ध्यान देबै। आ सङ्गहि हम एकटा बात आओर अहाँ सबके कहऽ चाहै छी जे माता रानीके नवरात्रा जाबत धरि नवरात्रा रहलै ताबत धरि माता रानीके भेँट सुनेलहुँ हँ। आइ किछु आओर सुनबैके हमरा इच्छा भेल, किएक तऽ कए गो श्रोता लोकनि हमरासँ अनुरोध केलथि जे किछु श्रृंगार रसके गीत जे छै से सेहो हेबाक चाही मैथिलीमे। तऽ आइ हमर विचार भेल जे एकटा हम श्रृंगार रसके गीत जेकि हम पहिने लिखने छलियै, तऽ ओ गीत हम अहाँ सभक समक्ष प्रस्तुत कऽ रहल छी। यदि नीक लागए तऽ अपना अमूल्य सुझावसँ, अपना अमूल्य कमेंटसँ हमरा जरूर अवगत करायब। तऽ बेस, लेल जाउ, सुनल जाउ। दिलबर हरदम याद तड़पाबैए, दिलबर हरदम याद तड़पाबैए, मीठगर मीठगर बात तरसाबैए, दिलबर हरदम याद तड़पाबैए, दिलबर हरदम याद तड़पाबैए। अस्थायी भेलै अंतरा। परदेश में सजनी बड याद आबै छी, अहाँ बिना कहुना हम राग गाबै छी। परदेश में सजनी बड याद आबै छी, अहाँ बिना कहुना हम राग गाबै छी। सपनामे आबै छी किया सताबै छी, हमरा बिना हूँ बड़ कष्ट काटै छी। दिलबर हरदम याद तड़पाबैए, दिलबर हरदम याद तड़पाबैए, मीठगर मीठगर बात तरसाबैए, दिलबर हरदम हरदम याद तड़पाबैए, दिलबर हरदम याद तड़पाबैए। घनघोर बादलमे हम अहीँके ताकी, रजनी हमर संगी हम रातिके जागी। पिछला बितायल क्षण सब याद आबैए, अहाँके कोमल तन मन गुदगुदाबैए। बरसातमे सजनी नोरे दहाबैए, दिलबर हरदम याद तड़पाबैए। मिठगर मिठगर बात तरसाबैए, दिलबर हरदम याद तड़पाबैए। तेसर अंतरा। अहाँ बिना फगुआ बेकार लागैए, मधुमासमे सजनी दिलके दहलाबैए। ओ कोमल कोमल हाथ बेचैन कऽ दैए, सच्चे कही सजनी दीवाना कऽ दैए। हम जगले प्रात करी नींदो नहि आबैए, दिलबर हरदम याद तड़पाबैए। मिठगर मिठगर बात तरसाबैए, दिलबर हरदम याद तड़पाबैए, दिलबर हरदम याद तड़पाबैए। बेस, तऽ श्रोता लोकनि, आइ एकटा गीत, लोकगीत अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ। श्रृंगार रसके गीत छलै, विरहके गीत छलै। तऽ आब तऽ परदेशमे असगर बहुत कमे लोकके रहऽ पड़ै छै, लेकिन एगो समय छलै जे लोकके परदेशमे बहुते बहुते दिन असगर बितबऽ पड़ै छलै, चाहे विद्यार्थी लाइफके कारण होइ, चाहे ओ आओर जे कोनो प्रॉब्लम होइ। परदेशमे लोकके केना जीवन बीतै छलै असगर, असगरुआ जीवन बिना सजनीके। तऽ ओहिपर मे ई गीत हम बहुत पहिने रचना केने छलियै। आइ कए गो हमर श्रोतावृन्द जे हमरा ई चैनलके सब्सक्राइबर छथि, ओसभ जे छै से हमरासँ सम्पर्कमे अयलाह आओर ओसभ कहलथि जे माता रानीके भेँट तऽ आओरो बहुते कहलियै हँ, एक दूटा लोकगीत सेहो दियौ। तऽ श्रोतागण, ई लोकगीत आइ प्रस्तुत केलहुँ हँ आ अहाँ सबसँ उम्मीद रखै छी जे अहाँसभ अपन अमूल्य कमेंट सुझाव जरूर अहाँसभ पठायब। आ सङ्गहि एकटा बात कहऽ चाहै छी, जे केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, मैथिलीक स्नेही चैनलपर, तऽ एकरा सब्सक्राइब कऽ लियौ। आ जँ किछु गोटा एहनो छियै जे सुनै छियै सब्सक्राइब नहि केलियै, तऽ सब्सक्राइब कऽ लियौ, सभ किछु भेटत एहि चैनलपर। कोनो जरूरी नहि छै जे हम सिर्फ गीते टा एखन सुना रहल छी, बादमे एहिमे एजुकेशनल चीजसभ, शैक्षणिक चीजसभ सेहो हम एहिमे समाहित करबै। आ शुरुओमे एहि चैनलके शुरुआतमे सेहो हम किछु शैक्षणिक चीजसभ देने छियै। तऽ इएह अनुग्रह करब जे सभगोटा एहि चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ आ नोटिफिकेशन बेलके ऑन कऽ दियौ। एहिसँ हेतै की जे नोटिफिकेशन बेल ऑन रहत तऽ अहाँके बिना कोनो मगजमारीके, बिना कोनो दिक्कतके अहाँके मोबाइलपर यदि घण्टी बजेने रहबै तऽ अपने आप नोटिफिकेशन भेट जायत। तऽ ई तऽ भेल हमरा अपन जे अपना चैनलके मदे जे किछु कहलहुँ हँ। तकर बाद हम एकटा बात आओर कहऽ चाहै छी, शुरुओमे कहलहुँ हँ जे किछु कोरोना वायरस जे छै से सक्रिय भऽ गेल छै, तऽ ओहिसभ कोरोना वायरसके फ्रेंड रिक्वेस्टके नहि एक्सेप्ट करब। सभगोटाके हम ई जनतब देबऽ चाहै छी जे एहि बीचमे हम जे छै से किछु फ्रेंड रिक्वेस्टके एक्सेप्ट जे केलियै तऽ ओहिमे किछु वएह वायरस रूपी एजेंटसभ जे छै से सामने आयल, तऽ ओकरा सबके तऽ पूरा जन्म कुण्डली हम निकाललियै हँ, किछुके निकाललियै हँ, किछुके बाँकी छै, तऽ ओसब तऽ बादके प्रक्रिया हेतै। लेकिन अहाँसब एहन काज नहि करब, अनजान आदमीके फ्रेंड रिक्वेस्ट कखनो स्वीकार नहि करब। ई एकटा सोशल मीडियाके लेल जे छै से नीक चीज नहि छियै। तऽ बेस, आइ हमरा अहाँ सभक बीच जे दोटप्पी भेलै हँ, एकरा हम एहिठाम विराम दै छी। जाइत जाइत सिर्फ एतबा कहै छी, चाहे गाँवमे रही या परदेशमे रही, कतहु रही, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। सङ्गहि माता रानीके कृपा अहाँ सब परमे बनल रहए, सदिखन बनल रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिल।